बाप के एलुआ हमर बाप केहन दमकल वाला के बजा लेलकै कि ओकर सब फाइ फाइ रद्दी रद्दी भेल। आँय, सबटा पानि तऽ रस्ते में बहि जेतै तऽ भाई खेती की पड़तै। बाप के अल्हुआ देखक तऽ चमहर चमहर करू, चमहर चमहर करू। आँय, एको रत्ती बुढ़बा के सुझाइ नहि देलकै। नीक पाइप उठा के लैतै तऽ ठीक रहितै ना। आँय, एक रत्ती पानि नहि बहितै। आइ सब पानि देखक केना टघार है कन लागल। आँय, रस्तो सब पर चलतै लोक सब तऽ बाते कहत हमरा कथी खेती पटबै छह की की करै छह। देख देख देखै छह एतो फाटल है। आइ बुढ़बा कतऽ सठियाल है से नहि जाय। बाबू छह हे बाबू, बाबू छह की रे? एने जा, एने जा। की भेल रे, की भेल? हम दमकल वाला के बजा के अनलक। आँय, देखक तऽ सबटा पाइप रद्दी रद्दी भेल छै कन। सब पानि बहि रहल है रास्ते में तऽ खेती बात के आलुआ पड़ता। हम तऽ बेटा बुझाइ छलियै से सब पाइप रद्दिए आनि लेतै। हँ, तऽ तोरा कहि नहि भेलौ ओकरा नवका पाइप लऽ के आबै लए? हँ, हम तऽ कहने छलियै दरका पाइप लेने आबै लए। दरका पाइप लए आबै लए। देखक तऽ पूरा पानि एतै बहि जेतै तऽ खेती में से तऽ देख रहल छी, आधा पानि बहि के रस्ते में रहि गेलियै। ओहि महगाइ भागल जाइ कन। हँ, 200 रुपये घंटा चलि रहल है कन। 200 रुपये घंटा में पड़तै। क्या घंटा लगतै? 10 घंटा लगे भाग जतो पड़तै 1 घंटा में तऽ 2 घंटा लागि जेतै। 1 घंटा में तऽ रस्ते में रहि जेतै। एहिके पकड़ि के तू चापि के राख, हम खेती में देखने आबै छियै। ओमरो पाइप है फाटल। हमरो छै। अच्छा तऽ तू ओहिके चापि के राख, हम ओम्हर देखै छियै। बान्धू बान्धू। आहो बाप रे बाप, एहन नहि देखलू बोर्डिंग वाला के सब पाइप हमरा बचि रद्दी दऽ देलक हन। आ परेशानी के नहि हमरा अपने कतौ चलि गेल हन आ से नहि कहि। आ पाइ लेबै मे बचि तुरन्ते कान पर सवार है। देखभाल में ओकर काम चले। कतौ पाइ बचि फाटल छै नहि छै से नहि। हाँ हेलो भौजी, गोर लागे छी। कोना कोना फोन केलियै यै? की हाल समाचार है? ठीके छै। केना याद आबि गेलै ननद के? आँय? ननद के याद नहि हेतै, अहाँ चलि गेली तऽ एको दिन फोनो तोनो नहि कैली, हमरा बिसरिए गेली अहाँ। ये भौजी बिसरि कहूँ जाय, की कहै छी? हम तऽ घर में परेशान रहै छी, आ बात करै छी अहाँ। की करै छियै? कंप्यूटर चलाबै छी। ओ कंप्यूटर चलाबै छियै, बड नीक काज करै छी। अहूँ तऽ 1 नंबर के खेला करै छी, 1 नंबर के खेला करै छी अहाँ। जहाँ कहै छी अहाँ विश्वास कर लै छी। ये गोइठा छलियै ठोकने ओकरे हम उखाड़ि रहल छी। ये दाइ, हम एहि दुआरे फोन केले छली कि हाँ। आइ हमरा बनलै है पालक पनीर और चावल। के दाइ, के दाइ, पालक पनीर आ चावल बनेलियै या? हाँ। के माय, के माय, ये भौजी ये, ये भौजी हमरा ला कनी भेज दिए ना ये। बाबू कतऽ गेल हँ? बाबू के हाथे भेज दिए ना हमरा ला। ये दाइ, बाबू गेलक हँ खेत पटाबे ला। आइ ये, सब दिन बाबू खेतिए में रहै है, कहियो खेत पटाबे, कहियो कोबी के कथी कमाए, कथी करे है? आँय? की कहै छी, बाबू तऽ सब दिन खेते पथार के पीछे लागल रहै है, घर में कहियो रहै है नहि रहै है। भौजी है, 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 हम से सब नहीं जानू, कोई बहाना नहीं चलत। हम तो कहै छी है, गोर लाग के कहै छी कि नहीं तो बाबू के हाथ भेज दिए ना ये, भेज दिए ना पालक पनीर, हम कनी स्वाद ल ल के खायब। आँय? के जायत से कहू? बाबू केना हाथे पठा दू? अहीं चलब ना। हम देखलिए ना ओहि दिन मछली रहा बनल गेल रही तऽ मन से मारिते मारिते लऽ के चलि आयल, कहने हम चलि आउ। कोनो बहाना कऽ के चलि आउ ना, खा लेबा चलि जाउ। भौजी एगो बात कहू? बोलू ना। हम कहै छली की हाँ। से अहीं चलि आउ ना। हम चलि आउ? हाँ। अरे नहीं घरे आब तऽ ओ देखै छी खेलरा गाछी है ना, खेलरा गाछी, आ ओहि लग गहूमक खेती है। हाँ, हाँ, हाँ। इएह ला आबि जाउ ना हे, पालक पनीर आ चावल लए लेब, ओतै बैठ के हम खा लेबै आ ओतै से अहाँ घुरि के चलि जायब। अच्छा ठीक है, तो हम लेके आबै छी। जल्दी आउ ना भौजी, जल्दी, हम इंतजार करब अहाँके। की ओतै वही गाछ लग? आँय ठीक, गहूम खेती में आ रखै छी हम। रखो? हाँ रखो। हाँ जल्दी आयब। हाँ गेताय गेताय हमर भौजी लग के एते पालक पनीर चावल खा कऽ कह दिया गए। पर ई पानि पूरा लागि गेलै, एहिमे पानि पानि लागि गेलै, बेसी पानि लागि जेतै तऽ फेर पियर भऽ जेतै गहूम, पूरा पियर भऽ जेतै। एहिमे दै दे। हाँ जा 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 जा, आटा छूटि गेलै, छूटि गेलै। देखा देखा केहन पाइप दऽ देने है से नहि कही। आँय देखा का ई 4 इंची के पाइप दऽ देने है का, ताहि दुआरे तऽ ई पानि नहि पास होइ है। केम्हर केम्हर करू, केम्हर केम्हर करू। केहन दमकल वाला के बाप हमर उठा के आनि लेलकै से हमरा कुछ समझे में नहीं आबैया। नहि दमकल वाला के खेती में देख रहल छियै, पाइप कनि एने से ओने कऽ दैते तऽ ठीक रहिते, आ से नहि होइए। पूजा के छै? के छै? कहलियै पैसा दऽ दह ना। बाप के यलुआ पैसा दऽ दे, केहन बदरा देबो भैया खेत में घुसौ मुड़ी मार। तोड़ देबो हम। की भेला? इधर आवा साइड में। कथी अरे साइड खेती में? जे पटेबा त ओकर पैसा नहीं देतू। आइ रो ये ना पाइप देबी तू, देखी त एको रति पानि आबै हौ, एको रति पानि आबै हौ। मोराइल है पाइप, मोराइल है तै पानी नहीं आवे, कनी सीधा कर ला ना। अरे मोराइल की रहतै? आइ, मोराइल की रहतै? देख। देखा देखा त पानी केना नहीं दे, पानी पूरा भरपूर आवे आ हर बार तू एना भरपूर आबै है। हाँ? देखी ना सुटक सुटक क्या आबै हो? सुटक सुटक के तो भरि के कहाँ आबै हो? 6 इंची के पाइप देन छिया आ चिल्लाय छा एते। आप कते इंची के पाइप दिया? 10 इंची के घुसा दिया। है हैं? जेना दैते लिए हन तना देबी ने रौ। अरे ओनाहिते त दै छिया तोरो। पैसा लाब, हम जाइ छी। कथी पैसा? 600 रुपया भेला। भाई 3 घंटा अखन होय वाला खेतियो हलो। ना हमर पटले, तोरा पैसा पहिले दऽ दियौ। अरे से सब हम नहीं जानी, हमरा आरो जगह कहीं जाए के है, पैसा लाबा ना। अरे जहाँ जाय के हो तहाँ जो अपन, जब तक हमर खेती नहीं पड़तो तब तक एकटा रुपया नहीं देबो तोरा। पैसा कौड़ी नहीं देबा त हम बोर्डिंग जाके बंद कर देबा अभी जाके वहाँ रे पे। कथी बोर्डिंग बंद कर देबे? कथी कर देबे रे? आँय, तू तू बेसी बुझै छी रे? हैं? कथी सोझे बेसी हम बोलै अखन छी, के हम धलबो तो हैं? धलबो। देखला अति रे कर केहन तू बड़ छा तै दुआरे इज्जत कर। केहन दमकल रखने छी? कथी केहन दमकल हो? भाई केहन दमकल है? सबटा पाइप हो फाटल भाई, ओ रास्ते में आधा पानि बहि जाय, ओकर खेती में आबो है एक चुरुक के तोरा पानि। बहुत चूहा काटि देत, ओकरा हम की करिए? चूहा काटि दे, सुइया वाला है से सीधे। भाई नबका पाइप खरीद के राख, नबका पाइप। अगला साल खरीद ले, पैसा दे हमरा। अखन नहीं हमरा रुपया दे दे। जो दे जो, अखन हमरा लग नहीं। मार भाई केहन हमर तू बात जब कर तक छै खेती ए नहीं पटत। जाइ छै हम दमकले बंद कर देबा, उखा पटबैत रहिया खेती, बाप के अलुआ पटि जेता। जाइ छियै दमकल बंद ओ कर। भाई दमकल जब बंद कर दी ना त जब्बह कह देबो, हाँ, उठा के बाजार देबो दमकल लेना। जब्बह कऽ के देखिया। गेला कि नहीं गेला? हत से बेल बजरा दऽ देबो हम। गेला तू बात करे ला आयल हन, 200 रुपया घंटा जे लेबाक हो, मंगनिए के लेबाक हो, मंगनिए के रद्दी पाइप दऽ देला, हमर खेतिए ने एको गो कोला नहीं पटल हैं, आ तब हमरा लग बहस करे ला अयला। खेती पटलै नहि आ पाइ पहिले दऽ दियौ तोरा। गे दाय, गे दाय, हम खाय के लेके आबि गेलियै हँ, ननद हमर कतौ नजर नहि आबै है, कतऽ छथिन? आँय, हम कतऽ घूमू हुनका खोजे खातिर, कतौ नजर नहि आबि रहल है। ये दाय, भौजी, एने आउ। भौजी रुकू रुकू रुकू, आबि रहल छी, आबि रहल छी, जल्दी आउ जल्दी, रुकू ने याई। गेता गेता हमर भौजी चलि आयल है के, वाह वाह, पालक पनीर आ भात लऽ कऽ चलि आयल है। ये भौजी, ए गेतैया गेतैया, ये भौजी गोर लागै छी। खुश गोर रहू, लागै खुश छी। रहू, खुश रहू। चलि एलियै? हाँ। कतऽ खैबै? आँय? कतऽ खैबै? ओते बेर के धान दे कऽ बाप के खाली हाँ, खा ले, खा ले, आ चलि जैतियै। बैठू बैठू ने हे, की कहै छी, देख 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 चारू कतन कतन हम घुमि घुमि कऽ, कियाकि लोक खेती बाड़ी करै छै ने, गहूँम उहूम केने छै सब, खेत उत पटबै खाद बीछ लऽ कऽ जाइ एहि रास्ते, डर लगै छल हमरा अबैमे, बुझलियै? ये भौजी हमरा खोलू ना, हमरा तऽ एहि बातके लऽ कऽ हँसी लगै हँ कि गाछीके एहि पार हमर नैहर, हाँ एहि पार हमर सासुर, दुनू एके गाछीके एहि पार ओहि पार छै नहि? ताहि दुआरे चलियो अयली हम। आँय, कहाँ कहिया गए? ई पकड़ू पकड़ू पकड़ू। गे my, गे my, palak paneer, आह, वो ने पालक गुलक रहल है, मतलब पनीर गुलक रहल है पालक के साथ में। गदैया के दिया, अहाँ खेलिए या दूर जाओ, अहाँ तऽ घर से खाए हम के खा आयल। के लिए, अहाँ खाउ ना। खाइ दू पहिले हमरा हपर हपर का अस्थिर से गारा लागि जेतै। नीक बनल है दाइ ये? बड़ टेस्टी दाइ के दाइ। इएह ला घुर घुर के नहीं हम जाइत रहै छी नीक नीक खाइ दुआरे, लेकिन मनसा जे है। अहाँ बजलियै आ हम नहि अयबै, ऐसन हो सकलै है? फिर भौजाई के कर है। हाँ, आराम आराम से खाओ, आराम आराम से खाओ, गारा लग जात। पानी लिया, पानी लिया। आइए दाइ, नेमहान कतऽ है? देखी देखी, गारा लग गेलै। पानी पिउ, पानी पिउ। कहली नेमहान कतऽ छथुन? खेती उती पटै गहूम वाला नहि, ओही तरफ लागल छथिन। हाँ, ओही तरफ लागल छथिन, तऽ अपन हम गाँव देख कऽ निकलि गेलियै अंगना सँ। बड नीक केली, बड नीक केली। भौजी। आय। कहली। हाँ। साँझमे की बनेबै? साँझमे? हाँ। साँझमे बनेबै मटन, कियाकि आइ पेठिया लगतै आ बाबूजी लैथिन मटन, तऽ साँझमे मटन बनेबै आ बढ़िआँ से बना के आ तब खैबै। गिद्दा गिद्दा, मटन बनेबै साँझमे? हाँ। आनी के खसी के मीट गद्दा गद्दा। ए भौजी है, हाँ। हमरा दऽ जाब कनिए भौजी, हमरा दऽ जाब है। दऽ जाउ। हम नहि आयब साँझमे। साँझमे नहि एबै? पता किया है, राति भऽ जेतै। हाँ। आ रातिके घरसँ निकलबै तऽ अहाँके तऽ मालूमे बाबूजी केहन छथिन। हाँ। बिना मतलब के हमरा डाँटे लगथिन, ताहि दुआरे हम साँझके कतहु नहि निकलबै। कहली कि अहीं चलू ने साथे। हाँ। हाँ। हम चलू। लेकिन एगो टेंशन वाला बात है। की? नेमान फेर ओहि दिन जगता लड़ाई झगड़ा करे ला चलि जायत सासुर में तऽ हमरा नहि नीक लागैत रहैया। लड़ाई झगड़ा करे के ओकर आदत छै बजऽ भूकै के, बुझलियै ने? नहि कहै है कुत्ता भूकैत रहे हाथी चलैत रहे है। कहली कि तऽ सएह, ओकरा कतौ अभी झगड़ा- हमरा साथे चलू आ खा पी लेब आ साँझ में चलि आयब। आइडिया तऽ कोनो खराब नहि है। अखने हम जेबै आ पता या हम जे जायब तऽ हांडी मटन बनेबै, हांडी मटन। हांडी मटन की होइए दाइ? ऑटो से देख कऽ ओ। बड़ लोक बनबै जाइ है। हाँ। यूट्यूब। हांडी मटन बनेबै अपने से आ तब सब कोइ खेबै आ राति में खा कऽ रात घूमि कऽ चलि एबै। मर्दबा जे पूछतै हाँ। तऽ कहबै गेल छलियै हम पेठिया, ओ तऽ लेट भऽ गेलै आबै में ताहि दुआरे। एगो बात कहू दाइ? हाँ। अहाँ लेकिन दिमाग के बड तेज छी, अहाँ के आइडिया बड आबैत रहैया। चलै छी एमरे से एमरे चलू ना। चल। हम खाइते चलि जेबै, चलू ना, यहाँ चलू, पकड़ू ना, चलू, उठाउ ना। जब नहीं हरे जाके तऽ कोन बात के लाज? आँय, बात करे दाइ के चलू। दाइ, लोक सब की कहतै ये? कहतै की से देखी ना केना खाइते आबै है। लोक सबके सोचला से हम बंद कर देबै तऽ मालूम पड़त भूखले मरि जायब। अच्छा अच्छा चलू, कोई बात नहीं। लोक सब कथी कहतै? नहिरा में छियै, कोनो सासुर में थोड़ी ना छियै। आउ। वएह तऽ। हम्म।